घर बहल से हम पूछा लगलियै ले लाबलिया जोते तऽ ओ बड़ा दै छियै तऽ हर हर बहतै। हां छियै जोतबै है हट तेरी वाला कथी जाइ छै एकोटा कोनो काम कहलकै बड़ा दै छियै। बड़ा जे ना होइ छै बड़ा छोड़ि न दियौ बहा ये लोल नहि करू बा। नहि हेता ओ तऽ। है तेरी भैया लिअ बच्चा कतऽ यऽ? घर में। घर में छै लए के गेल छलै टोल पर बना के? ओकरा लए के जेतै वहाँ खोले छै से हेबे ने करतै। गुल्ले जो देखै छी पैसा देलकै ओकरा ओहि हेड़ में ओ छोड़तै ओहि हेड़ में। धिया संग टांग हाथ भेलै खेलतै नहि तऽ वही भैया देखली देखली मेह बड़ा हँ खसलै। खसा दह। हँ, खसलै एते लोक छै खसतै तब ने जमा कहली हेतै। नहि लाबू कतऽ तऽ जाइ केना छी? लाबै लए? कतऽ कतऽ जेबही? नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। 200 टका मामूली चीज नहि छै आ 200 टका के मांस लए आनबै तऽ सब पढ़ा खेबै ने। हँ तऽ कनि हिसाब से चढ़ब ने। कनि बात से चढ़। 5000 टका के दब। ए कहिया हम खसल ये जे खसि पड़बै? हम नहि सकब जहाँ। पकड़ दही ने। जाउ ने। पकड़ दही ने रे। सीढ़ियो पकड़ देब। कोनो जरूरी नहि छै सीढ़ी पकड़े, जेना हम कोलका धिया। अच्छा लिअ, खोलियौ तऽ केना खोलै छी देखियौ ने केना खोलै छै ई। सब बापूत बुझै छै जे हम बड़का नेता छी। हे ओ सब कए कऽ तऽ हमरो आरके रिटायर भए गेल छी। टका पैसा हमरा आरके देखने छियै कि नहि देखने? ओ सब टका फिर जनरेटर के लाओ तऽ हे ई लाओ, तुरंत भए गेलै। जनरेटर की लेतै? देखी देखी, ए कोना गेल बाबू गो बाबू, हे देखी। कहिते छियै कहिते छियै, डाँड़ो में भर पड़लै हैं। लगला मन ठीक भेला? कहबै जे काम नहि करल। अहाँ कहै छी जे नहि करतै से। टूटलै टूटलै। देखी से तऽ लागल छै एकरा पर। 200 टका माप 2000 खर्चा भेलै या गेलै। चल, खिली चल, चल, चल। खिली गेलै गेल। बाबू गो बाबू, की भेलै? चल देखै छी ने तऽ। उठबो ने तऽ बतक दियो ना। केना भेलै रे? खसि पड़लै? सीढ़ी तऽ तीढ़ी लेने चलि गेलै। जो काम नहि तोरा करे कहि बला देलियौ सोच ने। दुनटा बाप बेटा मिलके करबै। 200 टका कोइ बात नहि बजऽ, अपने लब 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 करैत रहै छ, अपने लब लब करै छ। कहै छल जे नहि एकटा हेतै काम कर ने। हमरा बुते जाबो। 200 टका के चक्कर में 200 गेलै टका ने के 2000 चक्कर में 2000 गेलो। अगर कोनो भाषा साइकिले पर हो न तऽ जही पर हो दे आबि एकरा गाम के। डाँड़ बेसी टूटि गेलै तऽ आब लए जेतौ बड़का हॉस्पिटल लए जेबही, बेसी टका खर्चा हेतौ। हाँ छोड़ दे। मिला काम कर। रहो ए बाबू रहो, साइकिल लाबै छै सीढ़ी के कनि बगल में। साइकिल पर नहि हेतै। नहि तऽ सीढ़िए पर लए ने चल रे। अइ पर बैठू। हे चलू, यहाँ के दे आबै छी काम यहाँ एहिना रहै। उठ के तो गिर लगा डांड में चोट पर हॉस्पिटल काम उठा चलतै। के धान कोनो अइ भागे पकड़ दियौ ने यहाँ कोनो जे भागे। पकड़े छौ तही ओहि पर दही। कोनो भागे चल जेतै। डॉक्टर लगे कष्ट अठना रहतै तऽ एहिना ही करतै। बात नहि मानै। बैठा ने जल्दी, एकरा लए चल। टेंशन दे वाला काम करैत रहै छी। बैठू समधिया, बैठू बैठू। ओ तऽ हॉस्पिटल बैठू लए बैठू। जेबै। बैठू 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 बैठू, बढ़िआँ से बैठू, बढ़िआँ से बैठू। देखै छी छै कि जान की नहि रे? गौ साफे तरे माथा। एकटा मुसरा केरा डपोटला ने बान्हि दही ने रे। कहैत रहियै एगो नहि करे ना, नहि हेतौ तोरा। रहू और नीक से करू ना। एगो नहि छै लाग, नहि छै लाग, नहि छै लाग, कतौ न लाग रे। हटा घुसा रे अरे एहिमे केहन गोरा छियै एहिमे गाब। हाँ दे न दही। कोनो भाजा जाय के छै ना पकड़। हाँ रह रह, पकड़ न। कहै छी तऽ कहै छी। हाथ उठा, पकड़ पकड़ू। ई कोन बात भेलै यौ? चल देखी तऽ देह कनि सोझ करू ना। अरे ई जतै अना ठेकहुन ठेकै छै रे, जूना लानक रे जूना, अब बान्हिए दे बीच में। गोलिया के बान्ह न तऽ। निकाल, एहिमे नहि जेतौ ई। गोलिया के बान्ह। एहिमे नहि जेतौ ई। वाह एगो बाबू आँय? अगाड़ी में खाल से सीट तक चलि जाइ छै एक निकालू उठा ने एकरा। सीढ़िए पर दही बढ़िया। तब तऽ मुँहो घोसिया जेतै थाले में। तऽ सीढ़िए पर दही। सीढ़िए पर दही रो लए जे जेबही। हॉस्पिटल लए जाय खाली साइकिल करतै, ई सीढ़ी करतै, एम्बुलेंस वाला तऽ नहि छै। पैसा लगतै ने 4000 एम्बुलेंस में। मुड़ी कनी तान न रहू, मुड़ी कनी तान न रहू। आगो बा कहलिए, हम कहलिए बाबू आगू करे ओने कर पसारिए कर। हॉस्पिटल देखै छी जेबी में गेलै, कोना गेलै मोबाइल। एहि एहि दोग में टांग देबै, डाँड़ तऽ छै ने एना पकड़ रह गो। हैया देखी मोबाइल कोइ ना निकलै छै, होश खत्म कए देना छै। छोड़ दे, रह दे। रह दे, टांगे में रहलै तऽ आन गो। उठा बाबू। नीक से ना जी हॉस्पिटल। ले चल। कहाँ पर लिया ने? कोना मात देली। चबी। हां। साँझ खिना हम चलि अयबो, गोंगी हेतौ तऽ से राखने रहिहे, रान्हि कऽ गोंगिए। मारै छी से सुरतेन था माछ। मोरबा एखनी के 95 बरस भेलैए, 100 बरस पूर्वे नहि केलैए। चल ना। उठाओ। खूब मजाक लगै छौ दाइ। पकड़, पकड़ू ना, एकरा कन्हा पर लिअ पड़तै। बड भारी मजाक छै। लगै छै, बाना भेलो जो। कतबो कहि कऽ हारि गेलियै। राम खेलान, कते ओते दूर लादमी, चल ना, अथिया बना ले छै रे। बाबू, हौसी मजाक ओकरा नहि ने पकड़। कर, आबऽ दही ने। रह न रे। आँय? लड़बै कर, उठबा ऊपर में। आ, उठबा कोन ठिना छै? अथी आ तऽ एहिठाम ला चल। हाँ। वही हम नीक लगै छै, कहै छियै ने। नीक से ना ना जाब, दवाई तवा कर के ना ना जाब साहब। अते काहे भारी भेलै? समझियो। हाँ। समझियो, समझी रो राम खेलान, राख राख न कहै छियौ। बजलौ तऽ एखनी। रो ये के दे रोसे में हवा कहलकै, तकर बाद कतौ किछो राख न। हे, एखनी एक बजलै नहि ने, चलि ने गेलै। तखनिये हँ कहने रे, देख दिन एक बेर। देखै छी की करैत की भए गेलौ, की लेनी के देनी भेलौ ने बाबू। तू खाली चार बरस छियै, लैत लैत बुढ़वा के तू जान लए लेली। तू खाली। अखनी मरे वाला रहे बुढ़वा, बूढ़ो रहे तऽ आनि पानि से जंजाल रे। कहतै केना के आब ससुराइरो हम जेबै, रहलै कतौ भए कऽ, कोन जवाब देबै आब हम फूल चोरी के? कनिये कहूँ कुकी चले। दुख दुखिए टा छै। दुख दुखिए टा छेबे करे। चलि जेतै लेकिन नहि रहतै। अने सुन न। चल चल, आमा छै आबी। सुन न कहै छै। बाबू यौ। नहि छै। बाबू। कतौ नहि छै। देखियौ ने अहाँके नहि रहलै, नहि रहलै आब। नहि रहलै, कनिये काला रहतै। बाबू, बाबू यौ गौवा। सुन न, सुन न कहै छै लोग ससुरा रुकना देली ने तू। लोग जमा हेतै, चुप न कहै छै। हम उकने छियै, तू चुप। कोल छियै, बिछैन डहि गेलै, चुप न कहै छै। कलम सार छै दोसर। छोड़ दे न, पड़ोसियो में छै ने भाय तन। एगो बाप, एकेटा बेटी रहे गो। बेटियो मरि गेलै, बेटी तऽ यहाँ टा छै, आब कहाँ छै एकरा पूत करण, कहाँ रहेगा? नहि रहै से तऽ बात बदलियौ तऽ तबो तऽ सेटा तऽ मुरबा जी ले जब तक रे सांस छै चलते रे गो। परान छेबे करे, रह न रे। एगो हुकी छेबे करे, हमर गप सुन ले न, सुन न रे, गप सुन। एगो कतौ न चलै छै गो। हमर गप सुन न रे। एगो कतौ न चलै छै ई। कथी न चलै छै? नारी। नारी छै लौकील रे, रह न कहै छौ तोरा, सुन के, हमर गप सुन। एगो बाप के कहते मेजबान गो। ओहि गाम में सब लोग मरि गेलै। कत कराला जेबै गो? ओहिना चलि जाउ दुनिया हमर। अनेरे बोयालपुर बा। हाँ, कहिया हम फलना गाम वाला छियै, हमर तो अखनी तक ससुराल जाइ छी, कते मान पान है जो छोड़ नहीं न, तोरा ससुर नहीं नहि छलै बेमान। बाबू। छेबे करे, कनिए के छै रे। हमर गप सुन न। का? ई तऽ हुक हुकी छै, हमर गप सुन न रे। हॉस्पिटल जखनी लए गेली, हॉस्पिटल लए गेली जखनी, तखनी तोरा 10-20 हजार के लफड़ा पड़ि जेतै। लागि गेलै तऽ की होतै? आ बचबो न करतै। नहि बचतै तब तऽ कोनो बात नहि। तऽ ताहि दुआरे एकटा काम कर। एकरा चल कोनो ठिना एकरा जलाइए देबै। केना के जला देबै अगर लोग की प्याला में जरना के ढेरी छै, चल न वही पर राखि देबै रे, चल न रे, उठा न ऊपर मत उठा दे। बाबू यौ। उठा न, उठा न, उठा न, उठा न, उठा न, वही पे फेंक न दही, उठा न, उठा न, उठा न। बाबू। जा न दही, जे जाय वाला छै, जाय वाला के। एगो चल चल, आमा छै गो। छेबे करे, फक फकी छेबे करे, उठा न, उठा न रे, उठा न रे, उठा, ओए दा एना मत। बाबू। उठा के दही पे कतऽ ला देबी? उठा। एगो उठा ऊपर मत। एगो उठै जे लहास भए गेलै, भरिसक भारी भए गेलै। बाबू एगो आत्मा के शांति भेटे तो गो एगो माफ करिया कहल सुनाल बे कहल जगह काम गेली करे ले जवान रहे हम गाना ई जे छै से बेसी कला जे भए जेतौ कठुआल जाइ छै कठुआल जाइ छै। मरल छै कहाँ रे अखनी कनी के फक कनिया के छै तो कठुएते ना हॉस्पिटल लए जेबही तखनी पैसा लगतौ पैसा 10-20 हजार में भोज भए जेतै पूरी जिलेबी खिया दिए गाँव के भरि तार खिया दिए 4टा मिष्टान खिया दिए 4टा मिष्टान फुलसबी के की कहबै कहे भरना खिया के चलि आयल छी आ जखनी कतौ बाजार चलू कहियो छोड़ि दे ने दोसर दिन डॉक्टर लग फोन केने रहियै लगाइए देबै कने एगो निके रहे बुढ़वा के लगाइए देबही दे दे तब ना नहीं आगो बुढ़वा निके रहे गो बुढ़वा हमरा कोनो काम न करो दे चले गो अब गो आब केना करबै आब करे बाबू के बड काम करे चले काम करै छलै छोड़ि दे हुक टा ने छै जाबैया ना होने ते जरना में डहि जेतै चल घर में जेकर अपन दही दे दही ना हम केना के देबै समधी रहै रे हम केना हे अपना से देबै गो ओकरा पुत करल नहि ने रहै नहीं जमाइयो आबि देतै ठीक करके पकड़ कतऽ जेबही अखनी कथी ताकै अयो बा बाबू गो गो सनबा आबे गो कोई दिन घुरबै गो कोनो दिना घुरे के नहि छै ना दही घुरै छै ना ओते नहि घुरे के छै टाइम नहि ये छै को दाब ने घुरबी जो एके टा घुर के चढ़ देबै मूल मुँह में के देली तोरे में धरा दे तोरे में अरे मां मुंह में देबै की नहि जमे तोर में के दै छै जमे तोर में दै हँ बेटा दै छै मुँह में के अथिया छै जो लगाने गो लागि जेतै चढ़ देबै लगा एही ना ना तखनी नहीं पकड़ल के मुंह में नहीं पकड़ल के अगो बाप गो हँ छोड़ दे बाबू अगो गोर लगे छो गो माँ को भूत बन गई है तो ए हे भगवान हे भगवान एतेक मच्छर है हम माल जाल छियै अपन हिस्सा धुइयाँ कए देलकै है गोहालीमे एते धुइयाँ छियै ए अरे तो अरे रुपा कतऽ सुतल रहियै ई कतऽ लए आनलक ई तऽ लोग मरै छै तब जा कऽ एते झटनाके जरूरी पड़ै छै ई सब की सोचलकै नहि सोचलकै आनि कऽ हमरा झरना ढेरीमे आगि लगेने छै दसना मरै वाला अखनी छ एके बेर गनु झा मरने से सबके चिन्ह लेलको देखी तऽ एते झरनामे केना कऽ आगि लगा देलकै केना कऽ एते ऊपरसँ उतरबो करबै हँ सीढ़ी तिरही दुनू बापू तऽ बकनैरे छै हँ कन्या की की मांगलियै के एतऽ आनि कऽ सुता देलकै कन्या छै हौ। बेकार के काम करै छै दुनू बाप लाठियो देखऽ कतऽ फेक देलकै। अरे, नहि जाइ छै। लाबि कऽ एहिठिना मच्छरमे कऽ सुता देलकै आ घूर कए देल। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।